ये भौजी कते लेट कर छी, जल्दी चलू ना। जब लेट भऽ जेतै, जल्दी चलू ना। ये भौजी, जल्दी आउ ना, लड़की वाला फेर घुरि के चलि जेतै तऽ। वहाँ नहीं घुर के चल जेतै, कहू तऽ। कोन टाइम देने छियै, कहू फेर नहि पूछलियै अपना सब। बाबू कहाँ है? की जाने। ए बाबू या छै कते बाबू बाबू लगने छ। कते काल छल हैं? अरे जा पड़ते तऽ लोक के कहबै कि नहि छै कहता। ए बरियाती अभी तऽ लऽ ले, तब चला ना। हे भगवान, ये बाबू कैला ओते ढिंढोरा पीटै छी? आय या तऽ जाइ छियै गाछिया पर, कोनो ओकरा घर थोड़ी जाइ छियै, उ टकरी देखै ला जाइ छियै। तऽ चलू ना जल्दी। तू बात नहि बुझै छ, गाँव समाज वाला बात हम बुझै छियै। ओते गोरा के नहि शामिल करे के ए जरूरी। रौ, आ देखो ओतऽ एला ओते कहे तऽ हम औकता खतम हम कर तऽ देबै। कहै छी हम तऽ पागल भऽ जेबै। फेर चल बाबू। घुरि के गेलो तब तक देखियो देखो। चल। हँ से तऽ ओते बिया ला औकता एलै टुनकी वाला, चल। जोदैया आगे कते काले बैठे ने है, कहलिए घर पर आवला तऽ घर पर नहीं अलै। बलू अहूँ आ तोरा बेटी चिंता बैठे न छी तू। की करबे, एहिना रह निमन से, बुझले? हाँ। आ औते जे तऽ सबके नमस्कार कऽ कऽ देखा सुनी तऽ अहिना होइ है ने पहिले तोरा पहिलका। एहने भेल छलौ? हमरा बेर में तऽ फुलवारी गेल। ई तऽ ई कथी है? ई तऽ आम गाछ आ फुलवार पतार गए सलहेश बाबा के गहबर नहीं है तै नहीं गेल। से देखी ने कते टाइम भऽ गेलै, फोन करै छियै, औतै कि नहि औतै कि जान गेलियै, हमरा जे गड़ियो छूटि जाय। चलो ना बाबू। चल ने तऽ आबि तऽ गेलियै गाछी पर। तोरे कारण से कते लड़की वाला देख के चलि गेलै। हे भगवान, हे बाबू, एकरा लेट करै छ सब दिना। एकरा कते आगि लागल है? ओते धरफड़ करते मारबो मुंह में चाटने, चुपचाप चल आ रहा। ए ओतऽ जाके धरफड़ नहि करब, नहि तऽ कथी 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 ओता भर है। चले ना। कैंसिल कऽ देतै। ए, चल ना जल्दी। सार के तऽ मन तऽ हम कोने कऽ देतै। तोरा तऽ पाइ से बढ़िया प्लेन बुक कऽ के आबै के चाही। हाँ देखने छै। वाह वाह। या मन से गोर लगै छी, गोर लगै छी। ओकरा गोर नहि लागे ना, कनिया वएह छियै बस। कनिया है पागल, पहिले तऽ कहले ने भेला। देखने भेलै अपने? नहि देखी। ई लड़का सनका है बुझाय, हमरो गोर लगे। ओहिना बुढ़ धिया पुता के मती है, तू शांत रह। और छोट निमन से की भऽ गेलै? छोटो है तऽ बढ़िया है ने। बौआ ठाड़ा है कि बैठल है? नहीं नहीं, उठल बैठल छियै। ए खड़ा छलै। नहीं समझाबै छ। ए बैसू ने बौआ, बैसू ने। बैठिया। हाँ बैसू ने। नमस्ते, गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। हम नमस्कार। हम नमस्कार। नमस्कार। हम भेलियै हुनकर पुतहु, हिनका एकर भौजी। भौजी भेलियै। ए ई यहाँ के भेलखिन बेटा? हुनकर, हाँ, हुनकर देख। बाबूजी, हाँ। तऽ समधी अपने बड़ चिकन छियै या बेटा कैला ओना बानर जकाँ पैदा केलियै? हम बानर थोड़ा छियै। बड़ आदमी छियै। की नाम है? हमार? हाँ। कहिए बाप। नहीं। पीपी। पिपी गे बेटी, कानमे झड़ तऽ नहि पड़तौ? पड़तै, जरूर पड़तै। तो शांत रह, हम बतियाइ छी। आ बाप के नाम कथी है? बाप के नाम हैं? श्री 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 108 श्री पिंगल प्रसाद। बैठिया। बैठू ने, हाँ हाँ हाँ। गए गए। सिंगल नाम है। क्या बेटी। आँय? गए लड़का कम तऽ तते छम छम करै है, एतनी टाके है कि नहीं? तोरा पसंद है? तोरा पसंद हो तऽ हम कथी करबो? अच्छा, हम बतियाइ छी। कहलियै यहाँ के के है बाप, बड़ चिकन है। हमर बाप? हाँ, मोछ बड़का रखने है। ए अहाँके मालूम नहीं है, हमर बाप के जन्म होले ते मोछ है। आय जन्म से मोछ। नहीं नहीं नहीं, सुनी ना, मजाक करिए अपने। हिनकर के भेली बौआ के? हम माय छियै। ए हमर माय बेटी। छियै। हाँ। तऽ मतलब अहीं खाली नहीं पूछू, हमरा सब हमहूँ सब देख आयल छी, हमहूँ सब पूछा, पूछू। पूछा, पूछू ना, पूछू। ना। हाँ पूछू। कहली बौआ, अहाँके नाम? लवली। ए लवली नाम तऽ चिकन है ना। पीपी आ लवली दुनू मिले। ए पहिले प्रश्न पूछ हाँ दियौ ना। सुनू ना, पढ़ल लिखल कते छियै? 5 क्लास में 5 बजे फेल। हम ओतऽ छियै 5 क्लास से 5 बजे फेल। चुप ना, पूछै छी तऽ नहीं सुनै छियै। टप टप उड़ैत रहै। हाँ ये पाँचे क्लास ना, ठीक है, कोनो बात नहीं, पढ़ाई लिखाई से कोनो अथी नहीं। घर के काम काज बुझले भऽ गेलै ने? हाँ, घर के काम काज होइए ना? सब कुछ। खाना पीना? हाँ। खाली रोटी आ तरकारी नहीं बनबो। तऽ ओ छोड़ गेली, हम बना लेबै ने। तू केना मारै छ हमरा, हाँ? मारबो ने, ओना बोलते लोग। बाबू खाली रोटी खाइ उ नहीं बनैते तऽ केना हेतै? तऽ हम कहले ने बना देबै। एकटा बात कह तऽ, बियाह करबै हम कि तू करबह? देख देख देख, मुँह में लगे देख। चुप ना। तऽ पसीन हमरा हेतै ने। सार के ठठरी हम दाबि देबो हम। हाँ कते कते योगताल छी, आगि बढ़ल है, बियाह के धधाई है। कथी सब बड़बड़ाइ जाइ नहीं छियै? नहीं, सल्लाह करी। सल्लाह करै हाँ छी, तऽ कहू ने सल्लाह। केना की हमर सुनू बेटी ने पसीन हे, है? पसीन तऽ है, यदि रोटी तरकारी बनाबऽ सीखऽ पड़तै। आ कथी के हमर देवर के मोमो पसंद है, मोमो बनाबऽ सीखऽ पड़तै। हैं, अहाँ सब ताले का जरे गप करू, एकरा हबै तब जाके गप करबै। है, कोन ढंग के आदमी छै, बड़ उगतायल छियै। तऽ बियाह करबै तऽ गपो करऽ पड़तै तऽ ने। गप करबै ओकरा जरे हमरा जाय पड़तै, ओकरा कम सूझै है दिन के। आय हाँ। कम कम सूझै। कथी? आँखि जे है ने से दिन खन का धोना देखाय तऽ नहि आ राति देखै। खना? राति खन का ठीक है। राति कन के ठीक है ने? आय, अहाँके ई बेटी है कि उल्लू है? हे, कथी बाजै छियै? हमरा पसंद है ने, हमरे आँखि से काम करते राति के। अरे चाल, अखन ते तोहरा एक से काम करता। रात के नहीं, दिन के। हाँ तो बियाह दिन के काम करते हो बुढ़बा, बियाह करबै हम कि तू कैला बीच में बैठ हो? देख, देख, एहि दुआरे हमरा आबैत रहै। हाँ, तुमके तब हम देखै छी, बड़ नटंकी करै छियै। देखऽ पड़े ने, बढ़िया लड़की रहते तब ना। बक, बढ़िया रहते। अरे बौआ, हे आन्हर छौ लड़की। आना रे आँख, आना रे, ब्लैक ब्लैक एना। देखे में सुंदर है ने, तऽ आँखि के काम छोड़ू ने, हम करबै बियाह। सुंदरे के गति चाटबी सार मुंह के। यै, ओना कैला करै छियै? अहाँ सब बतिया के घर से नहि आयल छलियै या? नहि तऽ सल्लाह विचार तऽ हेतै ने बात। हाँ तऽ जाउ बात करऽ के बेटी। आय। ओकरा जरे बतियाइ के है, ओहि कात में चलि जो आ जे जे बात कहतौ से हमरा कहिए। होते। ठकुआ जवाब दिया कहे बेटी, कलकतिया वाली के बेटी छै तो। हाँ ले। कनी है हाथ तीने है, हाथ पकड़ के ल जाओ। चप्पलो तऽ कनके पेन्ह लै छियै। आइए, ई तो धुंधले है। आबै छियै बाप। होते होते ल। ए, जल्दी चलू ने, जल्दी। आइए। हाँ। काकी, हम्म। कहलिए दिन में पैदा केने छी कि राति में? ई तऽ राति में भोरहरिया में भेल। ताहि दुआरे उल्लू जकाँ भऽ गेल। हाँ, आ यहाँ के दियौर जे है सब सास केना पैदा केलक, उल्टा मुँहे कि सुल्टा मुँहे? ई बात, ई बात कोन जरूरी? नहि तऽ वो बात कहनाइ जरूरी है। कैला उकटते हमरा? जो ने हमर बेटी से बियाह करै लिए कि हमरा से बियाह करै लिए से अहाँ कहब। नहीं नहीं नहीं, देख ना बातचीत करे केना हेतै। हाँ करऽ दियौ, हमर बेटी सब चीज में ठोकुआ है। हाँ तऽ बड़ी सुंदर छी। आय, हमरा दिन के नहीं सुझाई है। तऽ दिन के नहि सुझाय तऽ हम राइते के चलते ने। ये रात के हमरा टीवी है। अहाँ केना चिंता करै छियै, तऽ हम राइते के चला देबै ने। आय, चला देबै? हाँ। ठीक है तब तऽ। सुनू ने। आय। कहली अहाँ ककरो से लव केने छलियै? ना, एक तऽ छड़ा जन छलै, भागि गेल ना तऽ। हाँ। पकड़ा गेलियो हम। पकड़ा गेलियै? हाँ। तऽ ओहो के नहि टेंशन, छोड़ि दियौ। आय। हाँ। ओहो के नहीं है? नहि है। अहाँके छला गर्लफ्रेंड? हमरा? हाँ। हम नहि रखै छी गर्लफ्रेंड उर्लफ्रेंड। ये नहीं राख। डायरेक्टे शादी। ये। आ, शादी करब ने। हाँ। तऽ अहाँके हम खूब खुश राखब, तऽ सुबह सुबह एगो चुम्मा दऽ दू ने। जा करी बा my गय my. के लिए तऽ सबटा चीज बात जब भइए जेतै तऽ खेत पथार जमीन जथा केना है? खेत पथार ठीक है, ये टेंशन नहीं लियो। अहाँके बेटी काज करऽ न सकत तते खेत पथार छै। अच्छा। खेत तऽ बड़ है। आ पैसा कौड़ी सबके तऽ कोनो दिक्कत ना। नहि? ना। नहीं नहीं। हमरा नहीं। घरे बड़ दुलारू हम अपना ए, बेटी के रखने काकी, छी। हाँ? हमर जे घर वाला विदेश कमाए है, है चल। 60,000 के महीना कमाए है। ए, कोनो महीने दिक्कत महीना नहीं। पाई पठाए। हाँ, आ चल, खेती हे। बाड़ी एते है, हर एक सीजन में धान के सीजन में धान, गहूम के सीजन में गहूम, दालि के सीजन में दालि, हर एक चीज हमरा घर में रहल। हाँ, ओहने घर तकै छै हमरा। देखियौ, लड़का के लोक रूप नहि देखै है, गुण देखै है। उएह छै। जतऽ हमर बेटी गुजर कऽ सके। नहीं, हमहूँ सब लड़की आना रहे बही रहे से नहीं देखे छी। हाँ। गुण है जे, मतलब व्यवहार है से देखे छी। की भेलै गै? My. की भेलै बेटी गै? हैया हैया। गे गे, उ चुम्मा मांगे हमरा से। चुम्मा? हाँ। ए, चल हमरा कहि तऽ खुने। कोन ढंग के आदमी है? बियाह से पहिले चुम्मा मांगे। कब कहलियै? कतबे? कहलियै बियाह करब तऽ अहाँके बड़ खुश करब। तऽ खुश सुबह एगो चुम्मा दऽ दू ने। चुम्मा लेला बाप के चुम्मा हैं? बजर खसुआ के कहियो एहने कुटुमै छै करै छै बेटी। देखौ छी। पटिया धर हाथ में ले धा। ए, हम नहि ओहन काज करै छियै। बात समझी। हैं? बात सुनिए, धिया पुता छै। धिया पुता है तऽ चुम्मा बाव के लग कैला ने ओकरा से नहीं सुझाए, चुम्मा लड़ते नहीं पता चले हमरा कोन ढंग के हरामी है ई हैं? कथी है? नहीं, हम रखै छी ओहन। चल बेटी चल, एगो हाथ धरे। नादान है, बात बुझ। नादान है तऽ है। जाउ ने बात छै। केहन लड़का भाग जाउ बुआ। भेटले नहि भेटतै ये काकी। ए, समझी। केहन लड़का भेटले। कथी के समझी? पाद लगा के तऽ मोजर करबे ना कर। हमरा बेटी के इज्जत रहे तऽ हमरा कथी के इज्जत है? बात बुझू ना। मारब हम बनठा देगा। दुनू के बियाह भऽ जेतै। बच्ची कहीं के। हे मान जाओ ना हे। ए भाई। कनिया कनिया। ये ये मेरी कनिया। जा जा जा, वो नहीं जा, वो नहीं जा, गलती भऽ गेलै, ए बौआ, बाप कनि चलू ना। वो नहीं जा। चल दे। ये आदमी के बता। ए भाई, अपने भागा। सब साल के कारण छै एकरा बाप फूट जाइ के। अरे ओ ताल छले। तोरे कारण। भाई चल बियाह करे ला। बियाह के ना जाने। तोरे कारण जे सब कुछ भेलौ। बियाह के हो गेलै। एकरा चुम्मा चाहिए, चुम्मा। प्रतिष्ठा खराब कर, प्रतिष्ठा। चुम्मा दियो बाबी एकरा, चुम्मा एकरा चुम्मा। जो साल कुरा लगलिए जो चल। ताल रहतै। साल हो। हम आइ के बाद कहि दै छी बाबू, ए बाबू, आइ के बाद हम एकर कथा कुटमैती में नहि। हमहू नहि जेबै, मरतै सार अपने करतै। कुमठा।